जेपी भाई जिंदाबाद, जिंदाबाद। एखन हम मधुबनीमे छी आओर देख सकै छियै हमरा संगे हम एखन हमर जाने वाला मित्र सब भेट गेलै हन मधुबनीमे आओर काफी खुशी खुश छथि आओर कहै छथि कि जेपी भैया, अहाँके वीडियो देखैत रहै छी आओर हमेशा अहाँ रिलाइ करैत रहै छियै। जे भी मिथिलामे कहैया जे हम शेर छी, ओकरा सबके अहाँ पेड़ बना दै छियै आओर मिथिलासँ काटि कऽ समाप्त कऽ दै छियै, जाहिसँ हमसब अहाँके प्रशंसक छी आओर काफी हर वीडियोके देखै छी बढ़िआँसँ आओर पूरासँ। तऽ एखन छथि हमरा सङ्गे बंटी जी, जे जे मधुबनीके छथि, ई बतेता। बंटी जी, हमर बंटी भाई, हमर वीडियो देखै छियै, केहन लागैए आओर की कहबऽ चाहबै दर्शकके? काफी उत्साहपूर्वक रहैया। अहाँके फुल सपोर्ट यऽ हमरा सब सब नवयुवकके तरफसँ आओर जखन कोनो मददके जरूरी पड़ै, हमरा सबके अहाँ एकदम सम्पर्क करब। बिल्कुल पूर्ण समर्थन यऽ अहाँके। बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छियै, किछु आदमी कहै छथिन जे जेपी अकेले छै, जेपी के केओ नहि छै मदद करे वाला। देख लियौ, जखन आइ मधुबनी एलियै हन, दर्जनों हमर मित्र छथिन जे हमर चाहे वाला छथिन, जे हमर वीडियो देखै छथिन आओर हर संभव मदद करैके भरोसा दऽ रहल छथिन। आओर हिनके सबके भरोसाके कारण आइ जेपी, एगो गरीबके बेटा, पूरा मिथिलामे एगो अलग पहचान बना लेलकै हन। आओर हमरा संगे एखन छथि मित्र हमर शत्रुघ्न कुमार पासवान जी। केहन लागै छै हमर वीडियो? अहाँके वीडियो हमरा बहुत बढ़िआँ लगैए, जे एक तरहसँ अहाँ एहि चीजके आगे कऽ रहल छी। मानि गेल, मानि गेल। आगे भी अहाँ बढ़ि रहू। आगे जेपी भाई के फुल समर्थन यऽ। जेपी भाई जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तऽ देख सकै छियै काफी आओर मित्र सब छै। की नाम भेलै अहाँके? केहन लागै छै हमर वीडियो? ठीक रहै छै ने? दोस्त जे रेले छियै तऽ ठीक रहै छै ने? केओ मिथिलामे नहि छै। कते आदमी कहै छै ई पागल भऽ गेलै हन, तऽ की कखनो कखनो पागलो बननाइ ठीक रहै छै? नहीं, बिल्कुल। ठीक रहै बिल्कुल। छै। बिल्कुल, अहाँके आवाज में शेर के आवाज निकल रहल यऽ। अहाँ एनाहिते काम करैत रहियौ। अहाँके जे कोनो दिक्कत हुए, हमसब अहाँके समर्थन करब। की नाम भेलै अहाँके भैया? राजेश कुमार भैया, की करै छियै अहाँ? घरे पर रहै छियै? देखै छियै हमर वीडियो जानकी न्यूजके? नीक रहै छै? आवाज ठीक छै ने हमर? तऽ देखलियै, एखन हम मधुबनीमे छी आओर तमाम मित्र जे छथि से भेटलै तहन आओर बहुत खुश छथि आओर हमरा भरोसा दै छथि जे हमेशा अहाँके मदद करब, कोनो भी कठिनाइमे रहब अहाँ तऽ आओर कोनो जरूरत हमर सबके बनत। आइ हमहूँ काफी खुश छी, कियाकि मिथिलाके हृदय स्थली कहल जाइ छै मधुबनीके आओर मिथिलाके पहचान मधुबनीसँ छै आओर एखन हम मधुबनीमे छी आओर हमरा सङ्गे एतेक हमर चाहैवला मित्र सब मिललै तहन आओर हमरा सँ काफी मिल कऽ खुश भेलै तहन आओर हमहूँ काफी खुश भेलहुँ। तऽ चाहब जे वीडियोके शेयर करी। आओर एनाहिते एखन आब हम क्षेत्रमे निकलि चुकल छी, घुमै छी। जतऽ हमर मित्र सब भेटता, अहाँ सबके ओहिठाम देखायब आओर हुनको सबके भावना सुनबायब। बहुत बहुत धन्यवाद।